भागि गेली बकरी। की वाह है के बकरी? हैं? वाह। हाँ रे। ए, हमर बकरी है। अरे है है। ए तोहर केना बगलो? है एक कैला पकड़ने छी हमरा बकरी के अहाँ? अहाँके एक अथी एकर नगरता बनेने छी कि जलमदरता? हैं? जलमदरता। बक ए हमर बकरी के जलम दाता का उना गिरता हुए उनटा चोरी उनटा सीना जोरी। तऽ अहाँके चोरैने छी से कोन प्रमाण हब? हम तऽ चोरैने छी लेकिन हमरा अहींके खेतमे चोरैने छी से चोरै कोन छलै ने। प्रमाण हब? खेत अहाँके हम हब? पकड़ले छी केला ओकरा। छोड़ू। तऽ भागि जेतै तऽ अहींके जिम्मा लेबै ये। छोड़ू। हाँ हाँ बड़ बलवार छियै। ए ए चल। ई उनटा चोरी उनटा सीना जोरी। कोन प्रमाण हब से अहींके बकरी हब? हमरा एकर से पोसने छी तऽ हमरा चिन्हबै। तऽ हमहूँ पोसने छी। तऽ हमहूँ पोसने छी। आँय हमहूँ पोसने छी की बात? कमानी खटाइ है बा चोरिये चोरे अहाँ कमाई खटाइ छी तऽ अहाँके बकरी हब से कोन प्रमाण हबै ये? हमर सबे कुछ प्रमाण है। कोन प्रमाण हबै? अभी तऽ गाँव में ला जाओ ना से चार गोरा के देखा दो तखन तऽ हाँ, चलू। देह पर के चमड़ा नहीं अहाँ रहत। चार गोरा के देखाउ हम 8 गोरा के देखायब। 8 गोरा के देखायब। हम ओते मेहनत से ओहि खेत में से चोरी कऽ के ले लिअ, नहीं अबै छलै तऽ घिसिया घिसिया के ले लिअ। बजली अपना मुँह से एखन तक चोरवा। ए आदमी होते गलतियो बजाय लेकिन हम चोरिए कैलिए तऽ दोसर के चोरी कैलिए, कोनो अहाँ के नहीं चोरी कैलिए। हाँ, हमर नहीं कल के कहा देने। उनटा और बजी के हन। अहाँ 4 गोरा से एकरा देखायब तऽ हम कमाए 8 वाला गोरा से। दिया ना है जाना। घुनाठी लागल है। हमर काम है चोरी करे के, हम चोरिए करबै तऽ अहाँ के चोरी करब तब बाजब। अभी तो हम फोन करब ना तऽ आबि के एखन तक की भऽ जेतै ये। ए, देखबै अहाँ। जकर बकरी से ने करतै। हमर बकरी है। अहाँ के बकरी हब केना बुझू वही के बकरी हब? हमर बकरी एहिमे हौ। कोनो मोहर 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 छापल हब एहिमे? हाँ छापल है। मोहर छापल है। ई चल चल लके आइ दिन से हम गलती नहीं करब से कहि दै छी हमरा खेत बकरी पर। अहाँ नहीं लऽ जा सकै छी, हम ओते मेहनत से चोरा के ले लिअ बात नहि। करै छी। अरे बज के तऽ ढिटगर से मेहनत से ले लिअ। कोन आइ दिन से बिरेज? आइ दिन से जे हम देखली हमरा खेत पथार ला तऽ से नीक नहीं मानब हम। ए हम रोड पर से ले लिअ, अहाँ के रोड पर खेत से। से एन्नी चलि आयल छल बकरी तब चोरै लिअ। ई। अरे बज के तऽ ढिटगर से चोरी कऽ के ले लिअ। दे बकरी कमाए वाला जेना दिया नहीं हवे एकरा। बकरी के चोरैने से हम नहीं जानै छियौ। वहाँ ई ना तोहर खेत में है। ई तोहर बकरी हौ से हम केना बुझियौ? चोरैने छी तऽ हम केकरो चोरैने छी, हम चोरिए कऽ के खाइ छी। तऽ सीसीटीवी ने देखली। हमरा घर से लऽ के खेत तक हमर सीसीटीवी काम करी बुझली ना। ए ओ तरह के सीसीटीवी नहीं होय है, सीसीटीवी एतबा टा के रही, उ खाली बर्तने देखाय। चल हट हेट। हट, हम मेहनत कऽ के चोरी केने छी। उम्हर नहीं जा हमर बकरी दिसन अहाँ। अहाँ बड़ जबरदस्ती नहीं करू, नहीं तो हम धऽ देब थाना में निवेदन, तो तो ना पकड़ उल्टा के लऽ हम जाए। अपना सामान लागी का पुलिस के जबरदस्ती। फोन करी। अहाँ के सामान हब से कोन प्रमाण हब? सब प्रमाण एकर है। नगरीता हब कि विवाह दर्ता हब? हाँ, कभी यहाँ हब? बेसी पढ़ल छी। यहाँ तो कनी यहाँ सब देखियो तो चोरवा के पकड़ने छै, उल्टा केना के करी? कथी करत? के करत? वहाँ देखै छी कतेक हम टोला के सब छौड़ा आइले हमर। ई अहाँ कहै छी हमर बकरी तऽ ओहो कहतै हमर बकरी है ना? केना कहतै? तऽ अहाँ के हब केना हम बुझू? ला हट। हे। जा। ई। चल नहीं चल। देबै तऽ? नहीं। नहीं ये देबै? नहीं। जाय पड़तै थाना। जाओ थाना यार, ढका तो जाओ, हाँ, अहाँके मतलब बकरी है। हब से कोन प्रमाण हब? प्रमाण है, जाओ आगे जतऽ जाय के होता तो। आँय, हम देखू ओते पहिले केकरा कथी होई से। हम ओते मेहनत से चोरी करू, अहाँ लऽ कऽ चलि जेबै ये छीन कऽ। चोरी कर एकरा एते हिम्मत है, हमर सामान बकरी, हमर बकरी बड़ी पोसने छी तऽ हमरा हिम्मत नहीं है। एहन बकरी बड़ कतौ छाती नहीं खोटे संसार में, अहीं के हबै बकरी। बा चोरा बा। ए लाठी लऽ कऽ मारियो, पत्थर लऽ कऽ मारियो, चोरी करै छी तऽ तोहर करै छी, केकरो करै छी नहि, जे पकड़तै से ने पिटतै। जबरदस्ती मौगी हमर बकरी लऽ गेल जबरदस्ती, दोसर दिन से देखबै तऽ फोन इहे बकरी चोरी करबै आ तब होतै लोहा लड़ाइ। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीद चाहै छी त भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल तरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। सम्पर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।